हे लक्ष्मी माता, धन संपत्ति दिह, हमर घर वाला के जिंदगी दिह, आयु दिह, हंसी खुशी परिवार के बनाए रखब अहाँ। पूजो करैत करैत लेट भ गेलै, भनसो भात करे ओहिना पड़ल है। जाइ जल्दी जल्दी भनसो भात करे। भौजी हम अहाँ के लागी चूड़ी कीन के आनि देली, आ पहनू न बहुते बढ़िया लागत। हाँ ये हमर देवर जी हमरा के मानी देखै छी सब फूट गेल छलिया। वे त अहाँ कहिया कत के फूटल चूड़ी लगबी छलिया, बढ़िया लगाइब से ने। लेकिन कोठिया ये। हाँ भौजी, एगो चीज बगैर हम उदास लगै छी। कथी बगैर अहाँ उदास लगै छी भौजी, हमरा कहू ना। हे एगो बढ़िया वाला लिपस्टिक जे आनि देती त बड सुंदर लगती, वही बिना सुना सुना लगे हमरा। अहाँ त लगैने छी भौजी लिपस्टिक, त आप कते लिपस्टिक अहाँ के आनि दू हम? देखै छी बेसी दिन के करिया छन पर भ गेली, एकदम लाल लाल न रहै गुलाब के फूल जैसा। हाँ भौजी अहाँ अही के लागी टेंशन लै छी, ये हम छी आने वाला। हम बीते जाइ छी घर में आ धान ल के बेच के हम अहाँ के लागी लिपस्टिक आनि देब। हे भगवान, केहन है हमर घर वाला, हमरा पर किनको ध्यान नहीं दे है, आ भौजी पछाड़ी बेहाल रहे। एगो बात कहू बौआ? हाँ। अहाँ के जे घर वाली देखित रही हमरा जोरे बात करी त अहाँ के की कहू, तोरे आँखि हमरा पर घुमरित रहैया, मने मने हमरा गाड़ी देत रहैया। आइए भौजी से बात तो हमरा कहती ने, ओकर हम आँखे फोड़ देबै। कैले ने हम थोड़ी अहाँ के कनिया छी आ घर वाली छी, सब कुछ तो वह छी अहाँ के भौजाई, घरो वाली वह छी। हे कोठिया की कहू, एक नंबर के जरनिया है। 4 दिन बियाह के न भेलिया कथी सोचित रहे छै, हम घर के दाई बन जाऊ। ये भौजी आप कुछो कहत नहीं तो हमरा कहब। ये कथी करै छियै? का कुछो भौजी जोरे ओने बैठ के गप सप करी छलिया। देखै छी जरनिया के, जहाँ देख तू पठिया जोरे हमरा बैठल बात करी, बीच में चटक जाने टपक जातू। उठू न, टीका लगा लू न। ये नहीने सुनेने चिहाइला ने टीका लगा लू हम। नहाय के कोन बात भ गेल, ओहने तो लगा सके है, हम लगा दे छी। आइए जब अहाँ के टीके लगबे के छला तो ओनी जाके नहीं लगाबे आलिए। यो बीच में चले तो नागिन पर हमरे कपार फूटल चले जे हमर बाऊ एकरा से न बियाह कर देलकै। हम त एकरा से बियाह क के पछताइ छी, एकरा से तोरा कोनो सुखे नहीं मिल सके। काली भौजाई पचा लागल। हमरो भौजी खाली हमरा काम और हेते, अपना खाली महारानी बैठ के घर में रहते, खाली खेते खरिया के घर में रहते, दिमाग खराब कर कर रहते। भैया कैला के बियाह केलकै, भौजी के ला त बनवा के बैठल है। कथी भेलै भौजी के पूछ पड़ते। भौजी कैला ओना मनवा के बैठल छे, मन तन खराब है की? आ नहीं बौआ, नहीं मन खराब है। त कथी भेल कैला ओना मनवा के बैठल छे? बौआ कथी कहू, अहूँ के जे भैया यऽ से नहीं देखै छियै ओकरा पछाड़ी केना बेहाल रहे है, एको रत्ती हमरा नहीं देखभाल करैया नहीं कुछो, खाली ओकरे पछाड़ी रहे भरि दिन। ए तेहन बात है भौजी, देखी त कते सुंदर कन्या है, पोटिया भैया पागल वागल भ गेलै की? हम नीको बात कहै छी अहाँ भैया के तो धरा छूटे है, या केहन गेलियै उ दीदी ओकरा कथी पढ़ा के खिया देने है, हर समय ओकरे कहल करे। भौजी अहाँ नहीं लू टेंशन बुझलिए, भैया आइ ने काल्हि समझबे करत अहाँके। अहाँ ओते झूठ फूट के टेंशन लगे कैला अहाँ तबियत खराब कर छी अपन? टेंशन केना के नहीं लू बौआ, एगो महिला हर दुख तकलीफ काट सके लेकिन अपन घर वाला के दोसर साथ नहीं देख सके। तो अब की करबे भौजी, उ धिया पुता थोड़े ने कि दू चटकन मार के ओकरा समझा देबे, आइ आइ ने काल्हि ओकरा अकील भइए जेतै बुझलियै? भौजी एना नहीं कानू बुझलियै, हमरा नहीं निक लागे है। उठू त उठू, चलू तो घरे जाओ त, उठू उठू, नहीं कानू ओना में अपना तबियत खराब होय है बुझलियै, जाओ। देखी तो केहन पोठिया भैया अपन बहु छोड़ के दोसर पछाड़ के ना मरे है, एकर ती लाज शरम नहीं लगे है मटकी वाला के। हमर बस चले तो मर चार जूता खींच के। ओके अपना आप के बुझे छी कथि कथि समझे छी कथि हम बियाह कली त कथि राजू करे चलते जब हम दुनु गोरा बात करबा त बीच में आके टपक जतो आ डिस्टर्ब कर दो ये ये कके बुझा छी जेना कते भोला भाला रही लेकिन हमरा वो अभी चिन्हल के कहां हमरे नाम चंदा है छोड़बे कहां देखी न तोरा बाबा से नाना से कथि से भेंट करबी छी से हम पता नहीं केहन आदमी है हमरा फोन कर के बोला ले है अपना ओकरा थाहे पता नहीं है कते देर हम वेटिंग करिए कनी देर भेलै ला कत है कत नहीं औते कि नहीं औते देख ले छी कनी देर औते त औते नहीं उतना हम अपन चलि जाता है तकर बाद जब फोन करते त जीवन में कहियो दोबारा हम घूम के नहीं भेंट करे ला ए चल आइल छी अहाँ ए केहन आदमी छी अहाँ ये की कहू ओहने होइ छै कनी बचा बचा के आबे पर यहाँ से बात नहीं बुझबी की जान गेली अहाँ औरत वाला बात। अच्छा उ सब गप के छोड़ अहाँ हमरा बोलौली के से बात कहू अहाँ के एहि दुआरे बोलैली या एक आदमी के नहीं मारे के है नहीं पीटे के है। ई कोन बात भेलै नहीं मारे के है नहीं पीटे के है तो ओकरा करे के कथी? अहाँ बात नहीं बुझी छी कान लाओ बुझलिए। ए हां तो ओहि के लेल से पैसा खर्चा कर पड़त बुझियो अहाँ के काम भ गेलै केहन केहन बड़का से बड़का काम तो मतलब हम तुरंत कर दिए ई त छोट मोट काम है। ये अहाँ पैसा लागी नहीं डराओ अहाँ केकरा से भेटे आयल छी से अहाँ के पता नहीं अहाँ बस काम क के दियो निमन से अहाँ के 5000 हम एक्स्ट्रा देब खुशी से। ए गाछी वृक्षी में ओते नहीं रुकू कोई देख ले त गलत सोचत इधर अहूँ जाओ हमहूँ जाइ छी आ बुझियो अहाँ के काम हम लागि काम हमर होय के चाही से बात सुन लू जाओ न भ गेल अहाँ के काम। हां से बात बात है कथी बनैने साग बनैने है ए आई साग भात बनैने है ना रुक खाना खाइ के अच्छी भौजी के दऽ देबी खाइ लागी। आइए अहाँ अपने से खाना परस के खाइ छियै हमरा कह के चाही ना ल हम परस दै छी। कैला भगवान हमरा हाथ गोर नहीं देने से हम आके जाओ कह लागी ये वो बात नहीं घर वाली रहते मैं अहाँ परस के खेबै हमरा पाप नहीं लिखता है। ए ओते दया माया हमरा पर तू नहीं देखो आ तू नहीं देबी परस के नहीं तैयो चलते। अच्छा ठीक है नहीं कोनो बात जाओ खाओ हम पानी लऽ के अबै छी। भौजी एगो बात कहू त अहाँ केना जाके सुति रहली है हम अहाँ के लागी भात काटि देली है भौजी के खिया दै छी त जाके सुति रहली। ये बुआ छोड़ू न कैला झूठा के मंगनी में परेशान होई छी। कथी भेल से कथी भेल आब अहाँ जोरे बस तो हमरा डर लगी कैला हमरा से बस तो आगे केना डर लगी हब अहाँ के बहू के खातिर देखै छी हरदम रहे हाथ धो के हमरा पाछू पड़ल। ये भौजी अहाँ कैला ओकरा से डराई छी उ अहाँ के कुछो नहीं करत। ये पटिया अपना दुनु गोरा के जे मेल मिलाप हवा न से देख के अहाँ के बहू एकदम जरिय। ये भौजी ओकरा जरे से कुछो नहीं होते हम अहाँ के जते प्यार पहले करै छली ने ओते प्यार अभी तो करै छी। भौजी कथी कहली अहाँ के भूख होइत लागल लू भात खाओ पहले अहाँ खाओ न पटिया। ई भौजी पहले अहाँ खा लू। अच्छा हां अब हम खा सब हम भौजी अहाँ के भूख लागल अहाँ खा लू ना। अरे अहाँ के भूख नहीं लागल हमके तो भूख लागल। अच्छा हे भगवान यही दिन देखबे के तोरा बाकी छलो। हे बटिया अहाँ कते प्रेम करै छी हमरा से। ओ भौजी हमहूँ अहाँ से ओतने प्रेम करै छी लेकिन जानै छी पटिया कथी है अपना सबके प्रेम कहियो कम न होय चाही। ये भौजी अहाँ कैला टेंशन लै छी कहियो कम नहीं होतै। ये पटिया एगो बात कहू हमरा त डर होइया कि अपना दुनू गोरा के बीच में अहाँ के घर वाले ने चलि आबे। ये भौजी हमरा लागी ना उ नहीं जरूरी अहाँ छी जरूरी आ उ अपना दुनू के बीच में एलै ना तो ओकरा रास्ते से हम हटा देबै। अब हमरा ओते बर्दाश्त नहीं हुए हम घर कथी कर दम घुटै हमरा अंगना में। ये भौजी हम सब समझ गेली मौगी के चाल। ए बाहर चलू फरिया में हम घर में कोना में नहीं जाइ छी फरिया में। ए चलू ये जा के मौगी बाहर। बाप रे बाप ये जल्दी निकलू घर से लाहे भ गेलै। देखियो ना ये बौआ ये केना मुंह है बनैले बुढ़ा जेना कुछो नहीं जानी सच में। ए बोल ना ई के हो तोहार? हम नहीं चिन्है छी एकरा। ए झूठ केला बजै छी? शादी से पहले से हमरा संगे प्यार करै छलै है ने? आइ जे हम एलियै तऽ अहाँ नहि बोललियै हमरा? यौ कैला झूठ बजै छी, कैला झूठे के फसाबै छी। कहिया हम अहाँ से प्यार केली? अहाँके दाई के देखली हम। हाँ हाँ नाटक नहीं करू, आप सब देख लेलकै ने तऽ उनके हमरे फसबै। नहीं है झूठ बजै है आदमी। आइ जे ई पागल है से अपने मने घर में घुस जाता है। तू बोलै ने अभी फोन करके तभी आयल होता है। ये पठिया कथी मुंह ताके छी सफाई मारै छी ओहन के मुंह देख मार चारी और भगाओ और ना दे। हम कोनो गलती नहीं केला छी। कोनो गलती नहीं केने छी। ये बात है गलती करके आदमी सब पे हां कोनो गलती नहीं केने छी। तोरा तो हम आइ जा हमरा घर से बाहर निकल जा। तैयो नहीं कलंक नहीं सुधरत के एकरा घर से निकालने में फायदा है। ई कलंक के घर में नहीं राखू। यौ कैला झूठ बजै छी? सच सच बात कहियो हमरा घर वाला के। हम झूठ कैला बजबै? ककरो नाम झूठ बजबै? अहाँ हमरा बोलन छलियै तबे हम ये निकलू ना। दोबारा एहन गलती नहीं करब जे दोसरो आदमी के फंसा देबै। ए मौगी रुक तोरा। ये हम कुछो नहीं जानै छी। हां गलती करके कुछो नहीं जानै छी, कुछो नहीं कैली। झूठ केना बजै छै? उनटा भी झूठ बजै छी। हमरा नहीं ओते नहीं तू सीखो। लिउ जा बौआ हां ले चल निकल। निकालू भौजी निकालू एकरा। अहाँ निकालू। आई जोर के दीदी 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 कर चाहिए। बाप रे बा ये बौआ देखियो तो अभी जे न जानती त ये तोरे तोरे की सखी करी। हां ये भौजी चलो वैसे भी अपना दुनू के खाता निकल गेल। ओ